कखनो कालके एना किया लगैत रहै छै विशेष कऽ जे महिला सब हेथिन जे लड़की सब हेथिन हुनका सबके जेनाकि अखने कनिक देर पहिले हुनका सबके देखब जे बहुत खुशी खुशी हेथिन खूबसँ ठहक्का मारिकऽ हँसैत हेथिन फेर कनिक देर बाद तुरन्ते देखब जे किछु बातसँ दुखी हेथिन मोन सुठुआयल हैत वा एकदम चिड़चिड़ा जकाँ भऽ गेल हैत चिड़चिड़ाइत रहली बिना कारणे तेना जेना कखनो अहाँ रातिमे देखबै एकदम खुशीसँ गपशप कयने हुए भोरमे जा कऽ देखब तऽ बिना कामके चुपचाप बिना कारण चुपचाप बैसल रहल आब एना किया होइत छै जेनाकि कहियो कालके देखब जे कारण भइयो सकै छै बहुतोके विशेष कऽ जे कहल जाइ छै जे पीरियड्सके टाइममे एना महिला सबके मूड स्विंग्स बेसी होइ छै मुदा एकर बारहो मास तऽ आब इहे तऽ नहि रहै छै एकर बहुतो कारण सब होइ छै जेनाकि आब एकटा ई पीरियड्स तऽ भइए गेलै आब एकटा इहो होइ छै जे अपन घर परिवार सेहो सम्हारऽके रहल व्यवसाय जतऽ काज करै छी सेहो देखऽके रहल दोहरो जिम्मेवारी भऽ जाइ छै तहू सबके कारणसँ नीन्द पूरा नहि होबऽ सकल तहू सबके कारणसँ आरो एहने एहने बहुते कारण सब सेहो होइ छै ई सबके मूड स्विंग्स होबऽके तऽ एहिके लेल अपना सब की कऽ सकै छी तऽ जेनाकि जे नीन्द पूरा नहि कऽ सकै छी तऽ टाइमपर सुतू जेनाकि नीन्दके सबसँ पहिने तऽ पूरा करऽके प्रयास करू व्यायाम सब करू एक्सरसाइजे सब करू मेडिटेशन सब करू जाहिसँ कि अपना सबके किछु सुधार भऽ सकैए एहि सबमे अपन मनके कंट्रोल कऽ सकै छी अपनो सब।